छोटू दोस्त मोटू, छोटू दोस्त मोटू, छोटू दोस्त मोटू, दोस्त मोटू, मोटू दोस्त दोस्त हरा गेल दिए दोस्त, दोस्त कतऽ हरा गेल दिए यौ, कतऽ गेल दिए? हम अहाँ के इंतजार में गाछी तर में अकेले खेलैत रहियै यौ। 5 दिन से हम ताकै छी कतऽ कतऽ गेलू नहि भेटै छियै। अहाँ 5 दिन से हम अहाँके 1 मिनट नहि देखै छियै तऽ लागै छै हमर जेना प्राण उड़ि गेलै तेहने बुझाइत रहै छै। कतऽ हरा गेलियै, मतलब भेटबे नहि करै छलियै, कतऽ कते दिन से खोजैत खोजैत। ये दोस्ती कभी ना तोड़ेंगे। दोस्त चलू ने जाइ छियै खेलबै दोस्त। चलू चलू बैठू बैठू, केना बैठू, केना बैठाबू ने तऽ बैठू बैठू बैठू। दोस्त हमर तऽ चलू जाइ छियै खेलै। ये दोस्ती दोस्त मजा लगैया? हँ दोस्त पूरा मजा लागैया, जेना बुझाइया हाथी पर चढ़ल छियै दोस्त। हमरा हाथी कहबै? ए दोस्त मजाक करै छी तऽ, दोस्त नहि करबै तऽ ककरा से करबै? मस्ती लगैया ने पूरा? हँ दोस्त अहाँके, हँ हँ अहाँके किछो कहै छियै तऽ अहाँ माइंड नहि करू ने, दोस्तीमे नहि चलतै तऽ कथीमे चलतै? दोस्त मजा आबैया हमरा, अहाँ अहाँ एना सब ने हमरा तऽ कन्हा पकड़ै छियै ने, बहुत मजा आबैया हमरा। दोस्त थाकि गेलहुँ, आब कनी खाली बैठू तब जेबै। बैठू। थाकि गेलियै? अहूँ दोस्त साथे बैठू ने तऽ कनी एकला आराम करि लियौ तब जेबै, नहि कोनो बात। ये दोस्त बैठू ने तऽ आराम करू ने। दोस्त यौ झोरा चौक में हटिया छै बुझलियै, साँझ को तऽ फुल एंजॉय एकदम जे छै हम अपना तरफ के बहुत नीक। तोरा आर के एठिन बैठ के की करै छी रे छोटू मोटू? दुआ कोनो प्लानिंग सोच रहल छियै? अरे प्लानिंग तू की चोरिये वाला चपाटी वाला करे तभी तोर आर के। अरे पढ़े के उम्र में ई बात सब जे करे छी तोर आर के, हमरो आर के देखी तो दोनों पार्टनर पढ़ लिख के कतेक रुपया कमबै छियै, अखनी नौकरी जॉब करै छियै हमरो आर के, आ की तोर आर के फील्ड फाल्ड में बैठ के की चोरी करैत रहै छी? पढ़बै हमरा आर के तऽ दोस्ती टूटि जेतै ने। तऽ दोस्ती टूटि जेतै हमरो आर के, नहि दोस्ती छै रे नहीं तो हमरो आर के ई दोस्त छोड़बै लगल यौ। कोई अध्यक्ष जॉब करै छियै, हैं कतेक रुपया कमबै छियै पता छौ तोर आर के? कमबै छै तऽ हमरा थोड़ी देबी, अपन काम चलाबऽ हटाबऽ। तऽ तोर आर के पढ़ भी लिख भी नहि रे, नीक बात कहै छियौ, नहि पढ़ल तऽ नहि पढ़ना, हम तऽ नीके बात कहबो ना। चलो नीक सबके बात पढ़ै छियै। गप कहै छै ने दोस्त छोड़बै लए लगल यौ। दोस्त दोस्त यौ ई बूढ़ बानर सब अपना आर के बड़ी होशियार चंद्र समझै छै, ई सब अहाँ हमरा दोस्ती तोड़बै लए चाहैत रही। हँ यौ ई सही गप कहलियै, मगर अहाँ ओ सब नहि मालूम छै, जब तक गंगा जमुना में पानि रहतै तब तक अपना आर के दोस्ती रहतै, नहि टूटतै। वएह तऽ दोस्त यौ केहन बात करै छै सार बूढ़ खटरी ना तऽ सार महा खराब छलै ओ सब। हँ पूरा खत्म छै। चलू जाइ छियै, मुंड बिगाड़ि देलकै, मुंड खराब कर बिगड़ि गेलै। चलू